बुची। हाँ भैया। देखी तोरा ले मोबाइल हम ले लियो। अच्छा। हम कहली कि बहिन हमर दोसरा के मोबाइल देखे तो शौक लागत होते हमरा बहिन के, तैं तो कहली कि एकटा मोबाइल नया दऽ दै छै खरीद के, एहिमे सब कुछ होतो, ऑडियो वीडियो आ वीडियो कॉलिंग व्हाट्सअप सब कुछ चलतो ओहिमे। सही में? सही में। केहन सुंदर तू भैया छो, भगवान हमरा सनक भाई सबके दी हो। कते तू भगवान हम मानै छो। हमरो ऐसन बहिन सबके दिए। पता है? हाँ। तू हमर सौतेली बहिन छी, लेकिन आइ तक कहियो हम तोरा सौतेली बहिन नहीं मानलियो, हम अपन बहिन मानलियो। तोरो तो हम ना मानलियो कहियो भैया। हाँ। देखो हम तोरा से बतियाइयो ला कुछ ला कुछ ला कते मार मारे छे हमर मम्मी, हमरा मना करैत रहे छे ना, लेकिन तैयो तोरा हम खाए ला दै छियै आ सब कुछ करै छियै। हमहूँ कोनो चीजके कमी रहे दै छियौ, तू हमर सौतेली बहिन छी आ तैयो तोरा हम अपन बहिन मानै छियौ, अपन बहिन, अपन बहिन से भी ज्यादा तोरा हम प्यार करै छियौ, चाहै छियौ। एहि बेर रक्षाबंधनमे हम सोचलियै हँ कि तोरा बढ़िआँ गिफ्ट देबो एकटा। अच्छा। हम पहिले रक्षाबंधन तऽ अबरी आब चलि ने गेलै भैया, आ पहिले तू हमरा मेला देखै लए पाइ देबहो ना? हाँ मेलो देखला पाइ देबो। कते पाइ लेबही? जते बोलबही तते पाइ देबो, तोरा कपड़ा खरीद देबो, सब कुछ कऽ देबो। हम तोरा डिमांड नहीं ने करबो भैया, तू जे खुशी से देबहो हम उहे लेबै। पता हो अभी तू कुमार बार छी तऽ मतलब सब कुछ दै छौ, ओहिके बाद शादी तोहर भऽ जेतौ तब तोरा पतिए सब कुछ देतौ ना। ठीक के कहै छौ भैया। तू नादान के नादाने रहि गेली ना। देखो भैया कतनो सियान भऽ जाइ छै ने माय बाप के आगू में भाई के आगू में भैया जाइ छी एकरा माय के कहै लए हम। दाइ गे। हाँ। तोर बियाह होतै तऽ कथी सब लेबही? हमे? हाँ। हमे लेबै एगो लहंगा। आरो? आरो लेबै टीका। सामान सब कथी लेबही बता आरो ना। लेबै हार। आरो? आ एगो तोरा बियाह में एकदम चांद तारा हम तोड़ के लेबो, कोशिश करबो कि बढ़िया से बढ़िया, आ तोरा हम अपने हाथ से तोरा सजेबो, दुल्हन बनेबो। भैया सुनो ना। की? हमर दुल्हा एहन खोजिए है जे हिप्पी वाला बर हो आ कोठा वाला घर है की? ये नौकरी वाला हम खोजबो। हाँ। हम नहीं चाहे कि हमर बहन के कतौ कष्ट हुए, जे अपना पैर पर ठाढ़ होते, जे कमाइत होते, तेकरा से हम तोरा बियाह करबो, धूमधाम से बियाह करबो। अच्छा। एहिके लेल बाबू वाला जते रुपैआ है, हम जे कमाइ छियै से रुपैआ सबटा बुझी तोरा बियाह में हम लगा देबो। भैया हमरा एगो अथी वाला पलंग दऽ दिहा। कथी वाला? दीवान? हाँ। आरो दीवान पलंग दऽ देबो, एसी देबो, फ्रिज देबो, सब कुछ देबो। हाँ। की? हाँ, हमरा हमरा ना कूलरो दर अथियो दर दिहा, ओ कपड़ा धोए वाला। हाँ। हाँ, तऽ ओ दऽ देबो ने तऽ हमरा कपड़ा नहीं धोए पड़तै। वॉशिंग मशीन। हाँ। सब कुछ देबो, सब कुछ, सामान में कोनो चीज के कमी नहीं देबो। हाँ। आ मेहमान के एकटा बढ़िया गाड़ी जे पसंद रहते से मनपसंद गाड़ी दऽ देबो। आ एगो चाइनो दऽ दिहो। की? ये केना छियै ये झुलनी दीदी? कोइ न बजै छै। की कहै छियै ये? ये एतऽ छियै झुलनी दीदी? हाँ, ये कपड़ा धोइ छलियै। की कहै छी? की कहै छी, हम तऽ अहाँ लगमे एगो काम से आयल छली, बुझलियै? कथी? लेकिन काम हम की करबै, अहाँके जे ओ बेटा बेटी ये। हाँ, तऽ हमर बेटा बेटी छै तऽ की? शनिचरी आ मंगला अछि ने? हाँ, तऽ की? दुनू ओ दुनू देखियौ ने छै भाई बहिन। हमर ने। बेटी छियै शनिचरी, लेकिन मंगला तऽ हमर सतेला बेटा भेलै ने ये। अरे सतेला बेटा अपन बेटा कोनो तऽ अहाँके बेटे छी ने। हाँ तऽ से की? कहू ने। कथी केलक? कुछो चोरा लेलक अहाँके? अरे नहि कुछो चोरेलक, अहाँ हमरा बोलऽ देब तब ने, अहाँ तऽ बजहे नहि दै छियै, अपने आगा आगा करै छियै तऽ केना बजबै? कथी भेलै तऽ हमरा कहै, अहाँ केहन बात कहै लगलियै ये? हमर बेटा रोहन नहि छै, हमर बेटा बेटी जे केकरो सामान चोरे नहि बुलै कि केकरो बाड़ी झाड़ी जाके कुछो तोड़ि कऽ लऽ अरे हम अइबै। कहाँ कहै छी हमर सामान चोरा लेलक आ बाड़ी झाड़ी गेलै? अहाँ बात बुझबे नहि करै छै, पहिले टटर करऽ लगै छै तऽ सब कथी चीजमे। कैलक? कुछो झगड़ा लगा देलक? अरे झगड़ा नहि लगेलक है, दुनू भाई बहिन में हाँ। जेना लवर नहि रहै छै प्रेम प्रेमिका, तेनाहिते दुनू टा चोच में चोच मिलबै आ ओकरा गोदी में अहाँके सुतल दिमाग छै। जाओ, केहन बात। अरे चलू, अहाँके हम देखा दै छी। भाई बहिन के प्यार रहै छै, भाई बहिन में लोक के चोच में चोच मिलबै। अरे अहाँके विश्वास नहि होइया, अहाँ हम चलू की ने जानिए? पहिले, नहि चलू पहिले। हम कपड़ा धोइ छी। नहि नहि नहि, चलू पहिले कपड़ा धोइ ई छी। भरिए नहि सकैया। अरे चलू ने, अहाँके हम स्पॉट पर देखा दै छी दुनू की करै छै से। आ बाते नहि बुझै छी। की करै छै? दीदी अहाँ बात नहि बुझै छी। अहाँके गलत फहमी भऽ रहल यऽ। हमरा गलत भऽ रहल यऽ? जाउ जाउ, ई की अरे हम दही लायल छलै, दहियो ने अहाँ सब मांगली। चलू अहाँके हम देखा दै छी पहिले। एहिमे जे देखबी से देतौ। चलू अहाँके हम देखा दै छी। मेरी बहना दीवानी है पर वो समझती है सबसे वो सयानी है मेरी बहना। हाँ मेरी भैया सबसे अच्छा है। भगवान करे अपन दोनों भाई बहन के जो रिश्ता है ओहिमे ककरो नजर नहीं लागे ना, हमेशा भाई बहन। गै, ई की करै छी गे छौरी? हाँ रे, तोरा कतौ काम काज नहि भेटै छौ? ई कोनो बेजाय जे छै से एखन कहलकै, देखी तऽ के गेलौ तोरा लग, देखो से पता चललौ? आँय, उ देखलकै ना तब जाकऽ हमरा कहलकै। एखन कल पर रहियै कपड़ा खींचैत। तऽ देखलियै ना। कथी बतियाइत रहै छी दुनू रे? कथी भाई बहन कथी बतियाइ है का? तऽ एना बतियाल जाइ छै रे? तोरा दिमाग नहि खराब भेल छौ? दिमाग तोहर सठिया गेलौ हन? माय ओना जे कथी हमरा ला बेटी करै? बेटी साथे एना बात करबी? माय ओना कह कथी ला देलियौ ना करै? माय, भैया के नहि मारि सकै छी तू। गै, हटि कऽ रह नहि गे। आँय रे, समय साल खराब छै, टोला मोहल्ला के लोग देखतै तऽ एकरा बियाहो होय पर आफत होतै। तोरा किया ना कर रहल छी रे? हँ माय ओना केला मारै छी? सहिए मारि रहल छौ। कथी मारै छौ? सौतीन मरवा महिला तोरा जन्मा के दऽ गेलौ हमरा कपार पर के बोझ। कह देलियौ ना माय, भैया के नहि गारि दऽ सकै छी। फेर माय एकरा कथी ला मारै छी? एकरा केना नहि नहि मारियै रे? मारू। फेर तू एकरा बहिन के पकड़बही हमरा रे? नहि मारू। हँ, बाप रे बाप, एना जे छै से नहि मारि सकै छै एकरा पर। आब हमरा जे छै से कोनो जे छै से राज नहि करऽ पड़तै, नहि तऽ ई किछु करि सकै छै। देखैत भाय बहिनके ई किरदानी अहीं लगै छै जेना चम्मुख नाहित फेविक्विक नाहित दुनू चिपकि रहल छै। आइ हम एकरा नतीजा निकालै छी। गै, तोरा एको रत्ती लाज शरम नहि होइ छौ गे? बेशरम तहिने रे, किया तू टटीबा मुड़ी मचरा, किया तू एना करै छी रे? गै, तू हटली तू। जेना लगै छै जे पानि पर डंटा मारै छै, पानि फेर अलग भऽ जाइ छै, फेर दुनू जुटि जाइ छै। एना किया तू करै छी रे? माय एना कुछो नहीं करै छै, बस भाई बहन के प्रेम है और कुछो नहीं। तू जे गलत सोचै छियै ने, गलत उलत कोनो बात नहीं है। आ चुप। ठीक है, तऽ गलत जे छै गाय, हटि कऽ बात करने। ठीके कहै छै, सपोर्ट कहै छौ रहै लए। हम अखन देखलियौ हन, सही देखलियै हन अखन आँखिसँ। आँय, समाज लोक जे छै से अखन देख लेलकै। आ उ बाप रे, तेहन छै उ, कतेक आदमी लगन बाजि देतै जे झुलनी के बेटा बेटी के हम देखलियै हन चोच में चोच माय में। के देखलकै? के ई बात कहलको के तोरा? देखलक हन? उ जे छौ अंगूरी काकी, उएह आयल रहो अपना अंगना। मोटकी मौगी देखलको? हाँ। उ तो ओनाहिते भरि गाँव के चुगली लगेने रहै। चुगली के आब इधर हमरा सुधर चुगली फली करत नाक रहै। की कटि जेतै, बाप रे बाप, की कहतै उ? कतेक आदमी लग बोल छै, जतऽ 10 गो मरद रहै छै ततौ जाके उ बतियाइत रहै छै, कहि देतै, सब बात कहि देतै। टटीबा, तू भगले कि नहि भगले एहिठमा सँ? अरे, बेटी के जिंदगी में आबे के कोशिश करै छ। भगले, भगले रे मुड़ी मचरा। मारै छी माय। हगै, तोरा तऽ उ सतवा बेटा छी, कुछ नहि समझ रहल छै, ओकर जिंदगी तऽ गेलै, लेकिन तू अपना जिंदगी के लेल सोच। तू तऽ हमर अपन बेटी छै। माय, तोरे सन सन पागल औरत के ने ओहन ओहन औरत सब ने घर उजाड़ि दै छै। तोरा दिमाग में कथी चलै छौ? आँय? आहा हा, उ घर से उजाड़ै छै तऽ आब एकरा ना नहि हेतै, ई रस्से से खत्म कऽ दै छियै तभी। ई छौड़ी नहि, ओ भाय बहिनके प्रेमसँ झूठेके ई तऽ बहुत जे छै टिटिंग बाज कहै छै। रुक टटीबा, आइए तोरा हम मरम्मत हम करै छौ, रुक। लगै छै कि आब सुति रहलै। मंगला, मंगला, वाह, आब तऽ हमर जतरा बनि जेतै। ई सौतीनके बेटाके एहने पर जे छै से खलास कऽ दै छै। हमर बेटी साफे नहि बात मानि रहल छै। दुनू लगै छै फेविक्विक नहि जे छै से हटाबै छै, फेर तार नहि, दुनू जुटि जाइ छै। आ की हेतै, की नहि हेतै हमरा जिन्दगी साथ? अखन तऽ एकर बापो नहि छै, ओ पता नहि कतऽ गेलै हन, बाजार गेलै, हटा गेलै। बस एहनेमे जे छै से मौका पर चौका मारि दै छै। लेकिन मारबै केना? हमरा तऽ अगर जागल रहते रहए तऽ कुछो जहर कोनो गिलासमे पिया देते रहए, लेकिन ना ना, अगर गिलासमे पिया देबै तऽ जानतै। हँ, उधर जाइ छियै आ एके बेर तकिया लऽ कऽ आ धरबै मुँह पर, साँस अपने फुलि जेतै आ पते नहि चलतै, मरि जेतै। तुरत हटा कऽ तुरत एतऽसँ साइड भऽ जाइ छै अपने। ई छौड़िया एक बेर नहि हमर बात माने। रुक, हँ, एहने मौका। साफे सुतल छै। मंगला, मंगला, कते नीन मोट छै। कतेक नीक हमरा जे छै से मौका छै। एहने पर ई सौतीनके बेटी, ई सौतीनके बेटा हमरा जे छै ई काल बनि कऽ आयल हन। आँय, हमरा बेटीके जिन्दगीमे आबैके कोशिश केलक हन, हमरा बेटीके जिन्दगी खराब करैके कोशिश केलक हन। आब जो सोहा तोरा कऽ दै छियौ सौतीनके बेटा। ठीक हो। हाँ वाह, भागऽ दे एकर से नारियो नहि चलै। जो सब दिन के बेटा आब रह हमरा बेटी के जिंदगी में या। देख, हम सौंसे दुनिया तकने फिरे छियै, भैया रुसि कऽ घर में सुतल छै। भैया, भैया हो, उठा ना, चलो ना खाय ले। भैया हो, अनाही my छै ना, my बात कहलकै तऽ की भेलै? देखो, हमरो मारलकै, तोरो मारलकै, तऽ हम कहाँ रुसलियै? भैया उठा उठा उठा, प्यारा भैया, प्यारा भैया, उठ जा, उठ जा, उठ जा, उठो ना भैया। तू ना खब तऽ हमहूँ ना खब। भैया, भैया, बाप रे, भैया, भैया, उठो ना। नहीं भैया, तोरा एना नहीं भऽ सकै छै। भैया, भैया। गे, की भेलै गे? कथी लए कानै छै? भैया, भैया, क्या गै। बात? गे, की भेलै गे? सुतल छौ भाइ तऽ कथी लए उठै छी? की भेलौ? खा ले ने, परसल छौ खाइ लए। जो ने तू ठूस लिया चार तरिया। ई की बाजि रहल छी तू? तोरा आखिर जे मन में रहो से तू पूरा कहिए लेली। गे, ई की बाजि रहल छी? हमरा कथी मन में रहै? तोरा की ना रहो मन में? जहिया से हमरा अकल भेलै तहिया से तोहर वएह लक्षण देखलियो। कहियो तू नहीं हमरा भाई के अरे नहीं विश्वास छौ ताले उठा। जो उठा। आ, उठ रे, रे रे छोरबा, उठ, चल खाइ ला रे छौरा। ज्यादा नौटंकी नहीं कर तू, समझ ली? ते की और ज्यादा करोगे? ज्यादा सती सावित्री बने के कोशिश नहीं कर। कथी कहै ला चाहै छी? हम तऽ बुझबे ने तोहर बात करै छु। कथी की कथी कह हम चाहै छियै? तू हमरा भाई के मार देलियै। मारि देलियै? हँ। और कथी? लोग सुनते तऽ की कहते जे एहन बात तू हमरा किया बाजै छै? अपन बाल बच्चा के लोग मारै छै, हाथ दबार नहि दै छै। तू गलती करबही तऽ आइ दबार लियो तऽ मारि देलियै। देखियो, हमर भाई दुनिया में छै? दुनिया में नहि छै मंगला। हमरा भाई के हाथ की भऽ गेलो रे बौआ रे? तू ज्यादा मगरमच्छ के आंसू न बाल के। तू म्या ने, तू कसाई छी, हरा शंख छी, म्या के नाम पर तू कलंक छी। गे, तू हमर अपन बेटी सोहतरी तू एहन बात तू के बाजै छै? बता तू। आँय? तोहर हम बेटी कोई भऽ के एहन बात बोलते? तोहर हम कोई नहीं छी। अरे बौआ रे, कहलियो ने, तू हाथ नहीं लगा। तू हमरा भाई के तू हाथ नहीं लगा सकै छी। तू पवित्र रिश्ता के भाई हम बहन के ने अपने आप जैसे से कुछ कॉलर नहीं हते गे। हम पागल छियै जे अपना बाल बच्चा के हम मारबै गे? आँय? आखिर केतनो सौतीन के बेटा छलै, सतवा बेटा छलै, लेकिन हम अपन बेटा नहीं दर्जा देलियै। कखनो ने हम कहिए सतवा बेटा छै। झूठ न बाज। देख, तोरा झूठ बाजे तनको जुबान न खरखराइ छौ। आगे एहन बात, 4 लीटर का दूध, सुन, 4 लीटर का दूध लै छलियो आ 2 लीटर में तोरो खाय ला दै छलियो हमहूँ आ तोरा बापो के, आ 2 लीटर एकरा असगर खिबै छलियै। अच्छा अच्छा, हम तोरा तब साथ तऽ एहन लाल देह बनेने छलियै। हम मारि देबै गे बाबू रे। चल एतऽ से जो। कहलियै ने हाथ न लगा सकै छी तू हमरा भाई। पवित्र रिश्ता के भाई बहन के गलत समझ की कह रहल छी तू गे? कलंकित करी हन तू और तू हमरा लक्ष्मण सनक भाई के तू जान ल लेली। हमर बेटी तू बात मान, हम किछु नहीं तोरा तोरा भाई के कहियो हन, आखिर तो हमर बेटा छी ने। सब काम तू कलियो। अरे कह दलियो ना आज दिन से तू हमरा अपन बेटी नहीं कह सकै छी। आज से सब सोच रहल छी बउआ रे। चल भाई चल भाई। बउआ रे बुच्ची रे करे ला एलखिन हन। हमरा भाई के लक्ष्मण सनक भाई के जान ल लेलखिन। देखलिए अहाँ सब भाई बहन के रिश्ता के गलत साबित कऽ कऽ आइ हमरा भाई के जान लऽ लेलकै हमर माय। ताहि दुआरे बगैर सोचल समझल कोनो भी चीजके डिसीजन नहि लेबाके चाही। भाई बहनके रिश्ता तेहन पवित्र रिश्ता होइ छै आओर प्यार भी होइ छै, लेकिन प्यार करैके मतलब ई नहि होइ छै जे भाई बहनसँ गलत प्यार करि रहल छै। आ गलत फैमिलीमे आबि कऽ हमर माय आइ हमरा से हमरा भाईके खुशी छीन लेलकै।